आइ एकटा बड़ पैघ खुशी के बात, फिल्मी मचान यूट्यूब चैनल प्रस्तुत करैत अछि पहिल बेर ऑनलाइन ऑडिशन प्रतियोगिता। ई प्रतियोगिता में प्रथम विजेता के 3000 रुपया नगद इनाम के संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करबाक मौका भेटत। तहिना द्वितीय विजेता के 2000 रुपया के संग संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करय के मौका भेटत और तृतीय विजेता के 1000 रुपया के नगद इनामक संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करबाक मौका भेटत। ई प्रतियोगिता कोना होयत, कहिया तक होयत और ई प्रतियोगिता में की सब होयत, सब बतायब। वीडियो के अंदर धरि बनल रहू। नमस्कार, हम छी जटाशंकर ठाकुर और अहाँ सब देखना शुरू कर चुकल छी फिल्मी मचान। चलू अब बात करै छी ऑनलाइन ऑडिशन होय की छै। कोनो फिल्म में काज करबाक लेल कलाकार माने अभिनेता या अभिनेत्री बनै के लेल ओहि कलाकार लोकनि के अपन एकटा ऑडिशन वीडियो बनबऽ पड़ै छै, माने ओ एकटा किरदार के हुनकर प्ले कऽ कऽ एकटा वीडियो बनाबऽ पड़ै छै। ओ कखनो जाकऽ कोनो कास्टिंग डायरेक्टर के ऑफिसो में जाकऽ रिकॉर्ड कऽ सकै छथिन या मोबाइल कैमरा से रिकॉर्ड कऽ के नेट से जे पठाओल जाइत अछि, यह ऑनलाइन ऑडिशन कहलाइत अछि और यह चीज के हमसब कंपटीशन में बदलि देलियै हँ। आब ई बात करै छी ऑनलाइन ऑडिशन कोना होयत। ऑनलाइन ऑडिशन के लेल अहाँ अपन मोबाइल या कैमरा दुनू में से किछु सँ अपन एकटा अभिनय के वीडियो बनाउ, डिस्क्रिप्शन बॉक्स में देल गेल गूगल फॉर्म के भरैत ओ वीडियो पठाउ, बस यह भऽ गेल ऑनलाइन ऑडिशन। आब बात करै छी ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन कहिया तक होयत। अहाँ सबके बता दी कि 15 फरवरी 2025 सँ ई 15 मार्च 2025 तक, माने एक महीना ऑडिशन कंपटीशन चलत। एक महीना तक लगातार जे कलाकार लोकनि सब अपन ऑडिशन वीडियो भेजथिन ओ अपलोड होइत रहत। ओकर बाद ओ 11 दिन और भेटत जे वीडियो के नीक से जे केओ नहि देखने हेथिन तिनका सबके देखऽ के लेल। तऽ माने रिजल्ट 26 मार्च 2025 के राति में बताओल जायत। अहाँ सबके जिज्ञासा बढ़े गेल हैत। आब बात करै छी कि ऑडिशन कंपटीशन में के सब भाग लऽ सकै छथि। तऽ ई ऑडिशन कंपटीशन में सब केओ भाग लऽ सकै छथि, महिला, पुरुष, बच्चा, बूढ़, जुआन। ई ऑडिशन कंपटीशन में भाग लेबाक लेल किछु नियम एहि प्रकारे अछि। अहाँके ऑडिशन वीडियो मैथिली भाषा में हेबाक चाही। दोसर कि अहाँके ऑडिशन वीडियो कम से कम 4 मिनट और बेसी से बेसी 11 मिनट हेबाक चाही। अहाँके ऑडिशन वीडियो के साइज 1 जीबी से बेसी नहीं हेबाक चाही। अहाँके ऑडिशन वीडियो अश्लील या आपत्तिजनक नहीं हेबाक चाही। अहाँके ऑडिशन वीडियो में बैकग्राउंड म्यूजिक या बेसी शोर नहीं हेबाक चाही। एकर अलावे जखन अहाँ अपन ऑडिशन वीडियो बनाबी तऽ जे किरदार ओहिमे प्ले करी ओहि किरदारक एकटा मिड साइज फोटो अपने सबके खींच कऽ राखि लेबाक अछि, ताकि जखन हमसब वीडियो अपलोड करबै तऽ ओहि वीडियोमे थंबनेल के लेल अहाँके फोटो लागत। ई ऑडिशन कंपटीशन में जे कलाकारक वीडियो हमरा सबके पास पहिले आयत, हमर सबक टीम हुनकर वीडियो के पहिले अपलोड करत। कि अहाँके ऑडिशन वीडियो फिल्मी सीनक कॉपी नहि हेबाक चाही या कोनो बेसी फेमस सीन के अहाँ सब कॉपी नहि करी। जँ अहाँके ऑडिशन वीडियो बनाबैमे कोनो प्रकारके दिक्कत हुए तऽ अहाँ देल गेल स्क्रीन पर जे नंबर अछि ओहि पर कॉल कऽ कऽ या व्हाट्सएप कऽ कऽ अहाँ बुझि सकै छी। हमर सबक टीम अहाँके सहयोग करत ताकि अहाँके ऑडिशन नीकसँ नीक बनय। आब बात करै छी ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन में भाग लेलासँ अहाँ सबके की सब फायदा भेट सकैत अछि। तऽ सबसँ पहिले बता दी कि ई ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन बिल्कुल मुफ्त अछि। ई ऑनलाइन ऑडिशन प्रतियोगिता में अहाँ कतौसँ भाग लऽ सकै छी। ई ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन में सब केओ भाग लऽ सकै छी, चाहे कोनो उम्र के व्यक्ति होय, चाहे कोनो धर्म के होय। अहाँके ऑडिशन वीडियो मैथिली में हेबाक चाही और अहाँके अभिनय में रुचि हेबाक चाही। एहि ऑडिशन कंपटीशन के निर्णायक दर्शक लोकनि हेता, कियाकि अहाँके ऑडिशन वीडियो के वएह देखथिन। ई ऑडिशन कंपटीशन में जीतऽ के लेल ई ऑडिशन प्रतियोगिता में भाग लऽ कऽ अहाँ नगद पुरस्कार तऽ जीतिए सकै छी, संग संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करबाक मौका सेहो पाबि सकै छी। ई ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन में टॉप 10 व्यूज पाबै वाला आर्टिस्ट लोकनि के सेहो किछु ने किछु गिफ्ट भेटत। एकर अलावा हमर सबक टीम एकटा ओहन कलाकार के ताकत जिनकर बेसी व्यूज नहियो रहत, मुदा हुनकर एक्टिंग जो हमर सबक टीम के नीक लागत, हुनको किछु ने किछु सरप्राइज गिफ्ट भेटत। एहि प्रकार कुल मिलाकऽ 11टा कलाकार के हमर सबक टीम पुरस्कृत करत। एकर अतिरिक्त एकटा और खुशखबरी अछि ई ऑडिशन कंपटीशन में भाग लेनिहार कलाकार लोकनि के लेल कि हुनकर वीडियो सब दिन के लेल उपलब्ध रहत। तऽ जँ अपने के अभिनेता या अभिनेत्री बनबाक मन में इच्छा हो या सोचि रहल छी तऽ ई अहाँ के लेल स्वर्णिम समय और स्वर्णिम मौका है। फटाफट अपन ऑडिशन वीडियो बनाओ। हमर सबके वीडियो के नीचा में देल गेल डिस्क्रिप्शन में गूगल फॉर्म के माध्यम से अपन वीडियो पठाओ या देल गेल नंबर पर अहाँ कॉल कऽ के जानि सकै छी, बात कऽ सकै छी और अपन ऑडिशन वीडियो भेज सकै छी और एहि ऑडिशन कंपटीशन में भाग लऽ सकै छी। की पता विजेता अहीं बनी। एकटा बात और क्लियर कऽ दी, ई ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन में विजेता के चुनाव व्यूज से होयत। जिनकर ऑडिशन वीडियो के सबसे बेसी व्यूज होयत ओ प्रथम विजेता होता, हुनका से कम द्वितीय और ओहि से कम तृतीय विजेता होता। प्रथम विजेता के 3000 रुपया नगद इनामक संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करबाक मौका, द्वितीय विजेता के 2000 रुपया के नगद इनाम के संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करबाक मौका और तृतीय विजेता के 1000 रुपया नगद इनामक संग 3टा शॉर्ट मैथिली फिल्म में काज करबाक मौका भेटत। ई ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन में जे व्यूज के हमसब बात कर रहल छी ओ व्यूज सिर्फ और सिर्फ फिल्मी मचान के यूट्यूब चैनल पर जिनकर व्यूज रहत सबसे बेसी वह टा विजेता होता। कोनो आन प्लेटफॉर्म पर अगर व्यूज छै तो ओ गिनती में नहीं लेल जायत। सबसे पहिने एकटा बात और क्लियर कऽ दै छी कि अहाँके ऑडिशन वीडियो में की सब हेबाक चाही। तऽ सबसे पहिने अहाँके अपन परिचय, जेना कि अहाँके नाम की अछि, अहाँके उम्र की अछि और अहाँके शैक्षणिक योग्यता की अछि और अखन अहाँ कतऽ रहै छी। एकर बाद अहाँ अपन अभिनय शुरू कऽ सकै छी। जखन अहाँके अभिनय समाप्त होइत अछि, वीडियो के अंत में दर्शक लोकनि से अपने के विशेष आग्रह करऽ पड़त। दर्शक लोकनि से ओहि वीडियो के देखऽ के लेल, पसंद करऽ के लेल और शेयर करऽ के लेल अपने आग्रह जँ करबै तऽ वीडियो के बेसी से बेसी व्यूज मिलत और की पता अहाँ विजेता बनि जाए। अहाँ सबके जानकारी के लेल बता दी कि पूरा बिहार में पहिल बेर एहि तरहक ऑनलाइन ऑडिशन कंपटीशन भऽ रहल अछि और हमरा सबके बहुत खुशी भऽ रहल अछि कि हम सब और हमर सबके टीम किछु ने किछु मैथिल कलाकार के लेल सकारात्मक काज कऽ रहल छी। अपने समस्त दर्शक लोकनि के हमर सबहक ई पहल केहन लागैत से जरूर कमेंट करी। वीडियो नीक लागल तऽ वीडियो के लाइक आ शेयर एहि लेल अवश्य करी ताकि हर मैथिल के ई ऑडिशन कंपटीशन के बारे में पता चल सकनि और एहिमे भाग लऽ सकै। तऽ अंत में दर्शक लोकनि के जय कहैत हम वीडियो के एहिठाम विराम दै छी। मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।